बात। अच्छा, खानपीन सब केना होइ छै जनयुद्ध कालमे? चूँकि ओना तऽ हम गेल रही जनयुद्ध के क्रममे रिपोर्टिंग करऽ के लेल कए बेर, लेकिन चूँकि अपनहिके मुँहसँ सुनल जाय, रहै छी केना, खानपीन केना होइ छै, ओ ओ जे छै से एखनो बहुत आदमीके नहि बुझल छै। आब ई बात बुझियौ कि पहिने एकटा सामान्य की छै कि माओवादी सब जंगलमे रहै छै, एकटा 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 अवधारणा रहै कि से होइ नहि, कि माओवादी सब गाँवमे रहै कि। पर ई बात बुझियौ कि जखने गाम घरमे पीड़ा छै, दुःख छै, तऽ ओकर ओकर ओकरा भीतरमे मुक्तिके कामना छै कि केओ आबे, हमरा हमरा मने की कहै छै, हमरा दुःखसँ मुक्ति दिया दे, हमर समस्या सबके हल कऽ दे। एकटा नया ई एकटा तत्कालीन जे राजनीतिक मने शोषणके राजनीति छै, ओकरा केना हटा दे एकरा, तऽ एकरा समर्थन जहिना ओकर मने की कहै छै जे सरकारी पक्ष ओहिठाम छै, तहिना ओकर विपक्ष सेहो छै कि माओवादी ओकर सबके संग लऽ कऽ ठाम ठाम ओकर मने की कहै छै शेल्टर पॉइंट सब रहै गाम सबमे, गाम गाम कमिटी सब रहै, ओ कमिटी सब काज करै। बस एकेटा की होइ कि युद्धकालके, खास कऽ छापामारी युद्धकालके छै कि ओ गतिशील होइ छै, ओ कि ओ एकठाम टिकै नहि छै। जेना माने एकठाम खाना खेलक, रातिमे जाकऽ सुतल दोसर ठाम, रातिमे भोरे उठि कऽ तेसर ठाम खाना खेलक, तऽ ओ गतिशीलमे ओकर एकटा प्लान छै, एकटा कार्यक्रम तय होइ जे अहाँके खास कऽ लीडर सबके, कार्यकर्ताके तऽ सबके अपन रेंज छै। केओ इलाकामे काम कऽ रहल छै, इलाके भरिमे मूव कऽ रहल छै, केओ जिलामे काम कऽ रहल छै, जिला भरिमे मूव कऽ रहल छै, केओ क्षेत्रीय काम क्षेत्रीयमे मूव कऽ रहल छै। तऽ एकठामसँ दोसर ठाम खाना उएह खेलक, गाँवमे गेलहुँ, खाली पहिने आदमी पठा देलक, फलाँ ठाम जा रहल छै, ओहिठाम आइ कतऽ खायके छै। सबके नहि बुझल रहितै, ओ किछु निश्चित लोकके बुझल रहितै जे आइ फलाँ ठाम जायके छै। टीमके बस तैयार होबऽके छै, ओकरा ऑर्डर रहतै जे मूव करऽके छै। आ मूव करि देलाके बादमे कोम्हर जतऽ जाइ छै, ओहिठाम ओहिठाम गेलाके बाद पता चलै छै, ओ आइ एहिठाम एहिठाम हमसभ आयल छी। किछु गोटेके मालूम रहल जे अथी केलक पहिले कतेक आदमी छै एकटा टीममे। यदि 5 आदमीके समूह छै, 10 आदमीके समूह छै, तऽ ओहि समूहके हिसाबसँ फलाँ ठाम जाकऽ एहिठाम खाना बनल, ओहिठाम गेल, खाना खेलक। ओहिके बाद इहो निश्चित रहै कि ओहिठामसँ कतऽ चलि जाइके छै दोसर ठाम। तऽ एहि तरहसँ ओ मूवमेंटमे रहल कि गतिविधि सब ओहि हिसाबसँ ओकरा कतहु पार्टी कमिटीके बैठक चलाबऽके छै, कतहु प्रशिक्षण करऽके छै, कतहु कोनो राजनीतिक गतिविधि करऽके छै या कतहु फौजी गतिविधि करऽके छै, तऽ सब तैयार निर्देशन एकटा होइ, जाहिके हिसाबसँ लोक काम करैत।